हम बौअक्का अहाँ सबके मिथिला समाचार टीवी पर स्वागत कर रहल छी। मिथिला समाचार टीवी के नव कार्यक्रम जकर नाम छल मुखिया जी के दलान। मुखिया जी के दलान कार्यक्रम अखन हम मधुबनी जिला के अंधराठाढ़ी प्रखंड के जिला परिषद संख्या 46 में छी, जतऽ के भाविक जिला परिषद उम्मीदवार प्रभाकर झा हमरा संगे छथि। और प्रभाकर जी, अहाँके बहुत बहुत स्वागत छै मिथिला समाचार टीवी पर। हम प्रभाकर कुमार झा समस्त जिला परिषद क्षेत्र संख्या 46 के समस्त जनता, माता बहिन, भाई बंधु, दोस्त सब गोटे के संगहि प्रणाम और संग संग आशीर्वाद मंगैत छी। हमर परिचय, हम एकटा साधारण व्यक्ति छी, अहाँ सभक बच्चा छी और हम बचपनसँ ग्रेजुएशन केलाके बाद अपन बिजनेस स्टार्ट केलहुँ। दूध क्रान्ति पशु आहार नामक कम्पनी छलै, जकर एजेंसी लेलहुँ। खाद बीजके सामाजिक तौरपर दोकान केलहुँ, जाहिमे 5 गाँवके हम सेवा देलियनि। जे एकटा कृषि कार्य छै ओ हमर सबके परिवार कृषि परिवार अछि, तऽ कृषियोके कार्य हम खुद अपनो ट्रैक्टरो चलबै छी, गाड़ियो सब रखने छी। हमर पितोजी फार्मर एकटा किसान छथि। ओहि टाइममे एम ए केला, लेकिन नौकरी नहि भऽ सकलनि। आओर सङ्ग हमरा किछु भार अपन पञ्चायतसँ सेहो हम सेवक रहलहुँ हेँ, सब गोटेके सेवा ओहिनो करैत रहै छी। ओहिके बाद हम 18 सालके जहिया भेलहुँ तहियासँ हम बी जे पी मे जुड़लहुँ आओर बी जे पी मे हमरा पार्टी तौरपर छोट पद देल गेल। पहिले हम पार्टीमे सेवकके रूपमे काज केलहुँ, फेर हमरा पंचायत अध्यक्ष बनायल गेल। पंचायत अध्यक्षके बाद हमर क्षमता देखैत हमरा युवा मंडल अध्यक्षके पद भेटल और युवा मंडल अध्यक्ष पदके बाद हम अपन जिलाके एखन एंटी करप्शन वर्ल्ड, जेकर कि हमर सबके वर्ल्ड लेवलमे काज अइ, जे कतहु यदि कोनो गलत काज छै तऽ ओकर हमरा डायरेक्टर बनायल गेल और ओहिमे हम जहियासँ डायरेक्टर भेलहुँ एखन तक बेदाग काज केलहुँ। बहुत ठिकेदारो सब लग पहुँचलहुँ, कहलियनि तऽ हमरा अपन परिचय पुछलथि जे अहाँके हमरासँ परिचय मङ्गैवला छी। तऽ हमर सबके कार्ड भेटल छै, हमरा सबके ई बैचो एखन हमर वएह अछि, एंटी करप्शन ऑफ वर्ल्डके बैच अछि। अहूँ सब जनैत हेबै ई चीजके। आओर सामाजिको तौरपर कोनो थानाके काज होइ, S P D S P केओ भी, तऽ अहाँ सभक तऽ हम सेवक छियै आ अहाँ सब हमरा सेवक बनेबै तऽ एस पी कलेक्टर कथी। आइके डेटमे तऽ एहन आब कऽ देलकैए जेकि जे मोबाइलपर हमरा सबके कस्टमर केयरके फोन करै छलियै हमसब, जेकि हमरा सबके जे छै से फोन ओ नहि काटि सकैए। अपना सब जे कॉल लगबै छलियै तऽ ओहिना कॉल लगेने रहै छलियै अपना सब, ओ नहि काटि सकलै। हम अहाँ कटै छियै, कोनो जे छै पदाधिकारीके हम अहाँ फोन करै छियै, तुरन्त फोन काटि दै छै, अभी बात नहीं करेंगे, फुर्सत में नहीं है। लेकिन ओहि चीज सबके कड़ाइ करैत गिरिराज सिंह तऽ कहला है जेकि अफसर को दुहत्थी लाठी मारो। दुहत्थी लाठीके मतलब ई छै जेकि अफसरसँ हमरा सबके जो अफसरगिरी देखबै छलै से नहि, जेना हम अहाँ छियै ओकरासँ कोनो चीज पुछलियै तऽ ओकर फर्ज छै जे हमरा सबके ओ सही जवाब दिअ, सही काज करय आ से भार आब ऊपरसँ। तैँ कोनो भी पंचायतके चुनाव होइ, केओ भी पंचायतके मुखिया होइ छथि, सरपञ्च होइ छथि, जिला परिषद होइ छथि, सबके अपन अपन काज जे छै से सिस्टम ढङ्गसँ भेटै छनि आओर वएह काज ओ कऽ सकै छथि जे हुनकर सिस्टममे छै। आइ हम अहाँ सब लग झूठेके कहि देब जे हम अहाँके मकान दिया देब, हम अहाँके कहि देब जे हम अहाँके लैट्रिन दिया देब, पैखाना दिया देब, ई सब किछु नहि हम करा सकै छी। एहि दुआरे नहि करा सकै छी जेकि हमर ओहि सिस्टममे कोनो काजे नहि छै। ओ तऽ प्रधानमंत्रीके जे छै से आवास योजना जे ऊपरसँ सिस्टममे चलै छै से हमर सबके घर तक सर्वे भेलै भेलै। प्रधानमंत्री नरेन्द्र मोदी जी हमसब देवतुल्य हुनका मानै छियनि आओर ओ जे चीज घोषणा करै छथि, हम तऽ बड्ड बच्चा छी अहाँ सब लग, तऽ देखै छियै जे नहि ओ सार्थक होइ छै। आधार कार्ड तऽ ओ रातो रात घोषणा केलथि, नोटबन्दी रातो रात घोषणा केलथि। ओहिके बाद स्वच्छताके लेल ओ सबके घरमे कहलखिन जे नहि हम पैखाना बनबेबै, तऽ ओहोके लेल जे छै से ई चीज जे छै से सार्थक भेल। जल नल योजना घरे घर, हमहूँ अहाँ ई बुझै छियै, हम तऽ बड्ड बच्चा छी अहाँ सब लग, लेकिन प्रभाकर जी सबसँ पहिने हम अहाँके ई पूछऽ चाही, अहाँ राजनीतिसँ दूर छलहुँ, सङ्गे अहाँके परिवार जे छलै सेहो राजनीतिसँ दूर छलै, पर अहाँ राजनीतिमे किया आबऽ चाहलहुँ? खास कऽ आओर कोनो मुद्दा एहिमे नहि छै, नहि हम बड्ड पढ़ल लिखल छी, नहि हम कोनो अहाँ सब लग बड्ड बुझै छियै, आओर खास कऽ हम बड्ड जूनियरो छी। समस्त जिला परिषद क्षेत्र संख्या 46 नहि पूरा दुनिआँके लेल हम जे छी से तऽ छी, अहाँ सब जनै छी, देखै छी, इएह प्रभाकर छी हम, इएह प्रभाकर रहब। लेकिन एहिसँ जुड़ैके मकसद इएह आयल जे हम किसानक बेटा जरूर छी, हमर पप्पा एम ए केला, हमर नाना बाबा प्रोफेसर सी एम कॉलेजके प्रोफेसर गंगाधर झा छलथि हेँ, रिटायर्ड प्रोफेसर छथि, सतघारा गाँव, तऽ हुनको सबके लऽ कऽ सब मानै छथि, सब जनै छथि। जे एडवोकेट मामा छथि तकरो नाम कहि दिअ। श्री भूषण झा मधुबनी वकालत खानामे लगभग 15 वर्षसँ वकालत करै छथि। तऽ हमर पिता आओर हमर परिवार किसान रहितो, हमर बुढ़बा बाबा छलथि हेँ पूर्वज श्री प्रताप झा, एखुनका बाबा छथि श्री शिवशंकर झा, लेकिन श्री प्रताप झा जे हमर पूर्वज छलाह हे बाबा, तऽ समस्त समाजसँ जे बाबा सब एखनो जीबै छथिन, बूढ़ बूढ़ बाबा सब, तऽ हुनका सबसँ जे गप होइए तऽ कहै छथि तोहर बाबा बड्ड कष्ट काटि कऽ बौआ तोरा सबके एते अरजलखुन। हमरा आइयोके समयमे सब कहै छथि समाजमे तोरा सबसँ बेसी जमीन छऽ, लेकिन हम एहि सब चीजके विश्वास नहि करै छियै, किएकि हमरा किछु नहि, हमरा सब बुते एक धूर नहि हमरा लेल भेल। हमर पितोजी किसान रहला, ओहिसँ हमरा सबके गुजर केला। हमर जेठ भाय एखन दिवाकर कुमार झा इंजीनियरिंग केला, इंजीनियरिंगके बाद महिंद्रा एंड महिंद्रा कंपनीमे हुनका बनारसके लेल चयन कयल गेलनि, कैंपस भेलनि, ओहिमे 1.5-2 साल नौकरी केला। नौकरी केला बाद फेर ओ नीक विद्यार्थी छलथि हेँ, लेकिन किसानके बेटा छलखिन हेँ, तऽ ओहि लऽ कऽ जे छै से हुनका ओते नहि भेट सकलनि सहयोग, तैँ ओ बीचमे जॉब करऽ पड़लनि। लेकिन फेरसँ ओ एकटा गेटके परीक्षा होइ छै जे कम्पीट कऽ कऽ हमर भाइजी दिवाकर झा एम टेकमे एडमिशन करेला। हुनकर 2 सालक एम टेकके कोर्स होइ छै जे सरकारके खर्चासँ ओ पढ़ला। ओहियोमे एम टेकमे गोल्ड मेडलिस्ट छथि, गोल्ड मेडल प्राप्त केला। सङ्गे एहिबेर आई I T खड़गपुरमे पी एच डी के लेल हुनकर चयन भेलनि। ओना भेलनि तऽ 3-4 ठाम 5-6 ठाम परीक्षा देने छलखिन, लेकिन हुनकर निर्णय भेलनि जे पी एच डी खड़गपुरमे हम अपन जे छै से एडमिशन ली। तऽ सुनै छियै हमहूँ सब जे नीक कॉलेज छै, हम तऽ ओतेक पढ़ल नहि छियै जे जनै छियै, तऽ अहाँ सबके आशीर्वाद छै। हमर खास कऽ जुड़ैके मकसद इएह जे अहाँ सबके आशीर्वाद, छोटे टासँ ट्रैक्टर सब चलबै छलहुँ, सबके सेवा करै छलियनि, दुर्गा पूजा सब होइ छै तऽ ओहो सबमे उत्सुकता रहैए, सब भारो देने छथि। चैती नवरात्राके तऽ पूर्ण भार रहैए हमरा ऊपरमे। सङ्ग सङ्ग आओर कोनो काज सामाजिक तौरपर होइ छै तऽ हमर ई रहैए भावना जे ओहिमे हाथ बटबियनि सबके। तऽ तैँ हमर मेन मकसद इएह अछि, हम आओर की कहब, हम किछु नहि जनै छी, जेकि अहाँ सभक सेवक बनैके शौक भेल आ सेवक बनि कऽ अहाँ सभक सेवा करऽ चाहै छी। सेवक हम पहिलेहो छलहुँ, सेवक हम एखनो छी, आ सेवक तऽ आब हम रहबे करब, किएकि हमरा जॉबो भेटल, हम ओकरो रिजाइन केलहुँ, बिजनेसो सबसँ अहाँ सबके सेवा दै छलहुँ, दै छी एखनो, लेकिन हमरा एकटा पोस्ट अहाँ सब दी, इएह हम समस्त जिला परिषद क्षेत्र संख्या 46 के समस्त मतदाता मालिकसँ, सब बाबा चचा दाइ बहिन आओर समस्त हमरासँ जूनियरो जे बौओ सब छी ओहो वोटर भऽ गेल छी, किछु हमरासँ जूनियरो हैब जे वोटर हैब, हुनको सबसँ इएह आग्रह जे ई प्रभाकर झाके सेवक बनबियौ अहाँ सब। यदि अहाँ सब सेवक बनेबै प्रभाकर झाके तऽ अहाँ सबके सेवामे हरदम प्रभाकर झा अहिना रहत। पोस्ट जरूरी जरूर छै, कियाकि हमरा सबके जेना बीजेपीएसँ जुड़ल छी तऽ देखै छियै जे बूथ स्तरसँ कार्यकर्ता काज करै छै, बूथ स्तरसँ हमरा सबसँ कार्य जे छै से माँगल जाइ छै आ हमसब काज करै छियै। तैँ ओहिसँ हमरा ई सीख भेटल, ओहिसँ हमरा ई ज्ञान भेटल जे अहाँसब यदि प्रभाकर झाके एहि चीजके लेल चयन करै छियै, हमरा करै छी चयन, तऽ हम एतेक विश्वास अहाँ सबके दै छी जे ई प्रभाकर झा या प्रभाकर झा। हम बहुत नीक चीज कहलियै कि हम बचपनसँ ट्रैक्टर चलबै छी। अहाँ ट्रैक्टर चलबै छी, पंचायतके बहुत गाम छै जाहिमे अहाँ पंचायत जिला संख्या जे 46 छै ताहिमे ट्रैक्टर चलेने हैब। मे बहुत रोड बनल नहि छै, एहि रोड पर अहाँ एहि बात पर की कहऽ चाहबै? रोडके बारेमे पहिले तऽ हमरा जेना सामाजिक तौरपर या देखै छियै न्यूजसँ, समाजसँ, सभगोटेसँ, तऽ ओ स्थिति देखैत या हमहूँसभ जहियासँ पैघ भेलहुँ हेँ तऽ देखै छलियै कतहु मने जतऽ एखन 1 घण्टामे 40 मिनटमे पहुँच जाइ छी ओतऽ जाइमे 4-4 घण्टा लगै छै। या पेंचरे भऽ गेल यदि मोटरसाइकिल, एक तऽ बहुत कम संख्यामे छलै, गाड़ियो एतेक नहि छलैए, हमहूँसभ जेना देखै छलियै साइकिलवला समय तकमे तऽ नहि, मोटरसाइकिल लेकिन अबै छलैए टोलमे तऽ हमहूँसभ दौड़ कऽ मिठाइ खाइ लए लड्डू खाइ लए गेल छी। आ चारि चक्का सब तऽ नहिए छलै, ओ तऽ आब तऽ घरही छै, सब जनै छियै। आ ई महादेवके कृपा छनि, ई सएह जानल जायत एकरा। लेकिन रोडमे जहाँ तक हम देखलियै जे बड्ड परिवर्तन भेलैए, बिहारेटामे नहि, आब तऽ हमर सबके जेना बिहारमे रोड देखै छियै या अपन देशोमे देखै छियै तऽ पूरा लगैए जे हमसब विदेशी आब भऽ गेलहुँ हेँ, ताहि टाइपके अपना आपके महसूस करै छियै जाहिमे छलहुँ हेँ ताहिमे। हँ, तहन कतहु यदि छूटल छै तऽ कतहु जेना गली नली योजना सब छै, वार्डके थ्रू छै, सब वार्डमे ई काज करैके छै, मने भेटल वर्क, तऽ ओहिमे कोनो यदि गली रुकल छै तऽ ओ यदि आपसी मतभेदसँ रुकल छै या ओ कोनो जे छै से ओतऽ ग्रह लागल छै जे नहि हम एहि साइडसँ एतेक नहि ढालऽ देबऽ तऽ हम एना कऽ देबऽ, यदि ओतऽ सामंजस्यता मनायल जेतै तऽ ओहो चीज बहुत जल्दी, हमरा जे विश्वास है, हम बड्ड नहि जनै छी एहि सब बारेमे, लेकिन जहाँ तक जनै छी जेकि ओहो पूर्ण भऽ जायत। आओर जहाँ तक बहुतसँ बहुत रोडो बनल है तऽ हम इएह कहब जे यदि भाजपाके सरकार रहतै आ जेना अपन सबके सरकारमे सबगोटे समर्थक छियै, आ जहन समर्थक छी बीजेपीके, अपना सब कांग्रेसोके पूर्वज सब रहै छलखिन हेँ, लेकिन आइ हमसब बीजेपीके एहि दुआरे छियै कि हमसब बुझि रहल छियै जे हमर सबके एकेटा जे छै से आब चारा छै, ओ जे छै से बीजेपी छै, आओर वएह नरेन्द्र मोदी प्रधानमंत्री छथिन। ओहिके बादो फेर आओर बहुत सारा नेता एहन छथिन, योगी आदित्यनाथ जी छथिन, अमित शाह जी छथिन, या क्षेत्रीयो नेता सब छथिन, तऽ हुनको सबके ई जे छै से, आ हमरा ई पूर्ण विश्वास अइ यदि अपन सरकार रहत आओर अहाँ सभक अहिना सहयोग रहत तऽ एक एक रोड जे छै से पूर्ण रूपसँ जे छै से हम अहाँ देखबै, एते हम विश्वास दियबै छी। चलू प्रभाकर जी, अहाँसँ हम सबसँ पहिने पूछै छी कि अहाँके जे क्षेत्र अछि ओहि क्षेत्रमे शिक्षाके लऽ कऽ बहुत खराब छै, मने इसकुल नहि छै, अगर ओ इसकुल छै तऽ ओहि इसकुलमे टाइम नहि छै, केओ मास्टर 10 बजे आबै छै, केओ मास्टर 12 बजे आबै छै, आ मतलब ओहि तक पढ़ाइ नहि होइ छै। तऽ ओतऽके विद्यार्थी जे छै या गार्जियन जे छै ओ अपन बच्चा जे छै ओकरा प्राइवेट इसकुलमे भेज दै छै। तऽ अहाँ एहिपर की कहबै जे अहाँ जो मानि लिअ 46 क्षेत्र संख्या 46 अगर जीत जाइ छी तऽ एहिठामका जे बच्चा छै ओकरा प्राइवेट इसकुल या सरकारी इसकुलमे होतै तऽ ओहिके लेल की कहऽ चाहै छी? शिक्षाके तौर पर हमर तऽ इएह विचार रहतै जे जेना पहिले हमहूँ सब देखै छलियै, ओना तऽ हमर सबके हमसब जे छै 7th class तक जे छै हमर सबके एकटा बाबा छलखिन हेँ, डॉक्टर के एन झा, कीर्तनारायण झा, पशुचारामे हुनका सजो भेटल रहनि, सब जनैत हेबै, आ ओ स्वर्गवासी भऽ चुकल छथि। लेकिन चारा घोटालामे जरूर रहथि हो, आब तऽ गुजरि चुकल छथि, हुनका बारेमे हम लेकिन हमहूँ सब देखलियनि, 2 4 5 साल बाबाके देखलियनि हुनका, तऽ हमरा सबके लेल नीके भावनामे व्यक्त भेलथि ओ। तऽ वएह जे छै एकटा हमर सबके गाँवमे, एहि 10 गाँवमे ओहि टाइममे या 15 गाँव 20 गाँव जहाँ तक राखू, ओ एकटा जे छै प्राइवेट इसकुल संस्था BDSM बाबा धनेश्वर शिशु मन्दिर गनौलीमे स्थापना केलथि। ओहिमे कलकत्ता सबसँ जे छै से मैडम सब एलखिन, सर सबके ओ मंगेलखिन बाहरसँ, उद्घाटनो नीक तरीकासँ भेलै इसकुलके। बच्चो सब जे छै से गाँव गाँवसँ ओहि टाइममे तऽ बुझबो नहि करै, तऽ रिक्शा सब बनलै जे छै से ओ सब, लेकिन हमरा सबके याद अइ रिक्शा सब जे छै से बनलै अथीके जे छै से, आ सबके बाहरसँ भेटलै, सब खुशीसँ जाइ बच्चा सबके अनै, कमे बच्चा सब अबै, किएकि ओहि टाइममे बेसी सरकारी इसकुल सेहो सरकारी इसकुल बहुत नहि रहै, कनि जातिवादो सबवला बात रहै, कनि वर्चस्व सब दिन रहै अथीवला। तऽ ओहिमे जे छै शिक्षामे हम इएह कहब जे बहुत सुधार अछि, आओर ई लॉकडाउन लऽ कऽ तऽ शिक्षामे बहुत तरहक बर्बादी भेलै 1-1.5 सालसँ, ओ तऽ जूनियर बच्चासँ लऽ कऽ सीनियर बच्चा तकके प्रभाव छनि, हमसब तऽ आब पढ़ाइसँ हटि चुकल छी। तऽ शिक्षामे हम इएह कहब जे विशेष सुधार रहतै, आ हमरा यदि अपन क्षेत्र संख्यामे अनबै तऽ प्राइवेट संस्थान सब अछिओ, आओर जे शिक्षाके कतहु कोनो जरूरत रहतै जेना कम्प्यूटर, अंग्रेजी सिखेनाइ, तऽ एहि सबमे हमर विशेष योगदान रहतै। ओ यदि अपनो तरफसँ चन्दो कयलासँ अहूँ सबसँ सहयोग मङ्गलासँ ओ संस्थान सब जे छै से स्थापना हेतै, तऽ हमर पूर्ण सहयोग रहतै जे अहाँ सबके लेल ई कार्य हम करबै छी। लेकिन अहाँ सबके आशीर्वादसँ शिवशक्ति महादेव बाबा मुक्तेश्वर नाथ मैया दुर्गा सबके आशीर्वादसँ, सब गोटेके आशीर्वादसँ हम एकटा चीज सोचै छी जे जेना हमरा पार्टियोसँ जुड़ल छी बीजेपीसँ, आओर यदि ई भार अहाँ सब देब तऽ शिक्षामे हम एतेक जरूर सोचि रहल छी जे यदि शिक्षामे हमरा टाइम टेबुलके नियमके यदि किछु बदलाव कयल जेतै, किएकि हम प्राइवेट नीक नीक संस्थाके देखै छियै जे ओकरा सवेरेके समयसँ आ लास्टके समय जे छै से कनि घटा देल जाइ छै, 4 बजे नहि कऽ कऽ 2 बजे कऽ देल जाइ छै। तऽ ई सब समयके किछु हम सब गोटेसँ राय विचार लऽ कऽ हमर जे सीनियर सब छथि हुनकोसँ, तऽ एहिपर हमर जरूर रहतै जे ई पोस्ट देबै तऽ हमसब अहाँके जिला परिषद क्षेत्र संख्या 46 से ई घोषणा हेतै, पूरा बिहारमे ई बात गूँजतै जेकि जे छै से प्रभाकर झा जिला परिषद क्षेत्र संख्या 46 के जिला परिषद सदस्य उम्मीदवार, और यदि अहाँ सब हमरा जिता कऽ भेजबै ओहि जगह पर तऽ हमर पूर्ण घोषणा रहतै जे टाइम टेबुलके बदलाव हेतै, और जे टाइम टेबुल अहाँ सबके निर्णय हेतै समस्त समाजके, समस्त बिहारवासीके, ओ हमर सीनियर सब बिहार तकमे बैसल छथिन, और ई हमर पूर्ण रहतै जेकि हम एहि चीजके जरूर बदलाव करबै अहाँ सबके लेल। प्रभाकर जी, हम बहुत नीक कहलहुँ, शिक्षा पर बात केलहुँ, संगहि हम अहाँसँ पूछब जे एहिठाम रोजगार जे छै बेरोजगारी बहुत ज्यादा छै, बेरोजगारी एतेक छै बेसी जे अहाँके कहि नहि सकै छी। दिल्ली, बम्बई, कलकत्ता सब जगह एतऽसँ लोक जाइ छै, मगर ओतऽ गेलाके बाद ओहि आदमीके जे छै बहुत शोषण कयल जाइ छै, किएकि रोजगार तऽ छै नहि, तऽ ओकरा जे होइ छै 5000 कोनो होटलमे या कोनो रेस्टोरेंटमे संगहि कोनो कम्पनीमे ओकरा दऽ देल जाइ छै, आ ओहिपर ओ आदमी जे छै खटै छै, 8 घंटा नहि ओहि आदमीके 12 घंटा खटबै छै। अगर जँ अहाँ एहिठमासँ जीतलियै तऽ एहिठाम रोजगार पर अहाँ की सुविधा करबै? जो दिल्ली, बम्बई या कलकत्ता केओ जाइ छै तऽ ओहि आदमीके तऽ अहाँ रोजगार कोन हिसाबसँ दिएबै? हमरा सबके जे पोस्टके लेल हम ठाढ़ भेल छी अहाँ सब लग, की कहू, रोजगार जे छै जे पोस्टके लेल हम ठाढ़ भेल छी जिला परिषद सदस्य, तऽ एहि चीजमे रोजगारके लेल कोनो एहन नहि छै, एहि पोस्टमे हमरा सबमे नहि अबै छै। लेकिन अहाँ सबके आशीर्वादसँ ई चीज यदि सवाल केलथि हे पत्रकार साहेब हमरा लगमे, इहो हमर परिचित छथि, भाय छथि, तैँ कहलथि जे नहि छोट भाय अहाँ छी हमर, आ एहि नाते हमर किछु अथी नहि, तऽ हम इहो सब नहि बुझै छियै आ नहि एहि सब पर ओतेक विश्वास रखै छियै। हमर डोर टू डोर जहिना अहाँ सब तक पहुँचैके छै ओहिना हम पहुँचैत रहब आ ओहिना आशीर्वाद लैत रहब। तखन एतेक जरूर अछि जेकि हम कृषिसँ बचपनोसँ जुड़लहुँ या हम बिजनेसो व्यापारो सब केलहुँ। जॉबो प्राइवेट हम देखलियै, हमरा एग्रीकल्चरमे पहिले मुजफ्फरपुरमे आइसँ एक साल पहिले एफ ए के काज भेटल। ओतऽ हम यदि 3-4 महीना काज केलहुँ, लेकिन हमर जे सीनियर रहथि, हम पहिलेसँ बिजनेस करै छलहुँ, तऽ ओहिमे नौकरियोमे इएह काज हमरा भेटल रहए जे हमसभ डीलर बनबै छलियै आ पैघ पैघ डीलर बनेलहुँ आ ओ एग्रीकल्चरके कहलहुँ पी जी आर जेना प्लांट ग्रोथ रेगुलेटर होइए या जिंक होइए, जैम होइए, खाद होइए, मने उएहसँ रिलेटिव जतेक चीज छै, तऽ ओ चीज सब हम जे छै से सभटा केने छी। तऽ एहि सबसँ जे हमरा सीख भेटल ओहिसँ हम इएह कहऽ चाहब जे रोजगारमे हमरा एखन सबसँ बेसी कृषिएमे बुझाइए जे सब अपन माय बाप लग रहैत सब आशीर्वाद, किनको 3टा बेटा छनि बाहरोमे छनि, ठीक एकटा बेटा सबवलाके बेसी शौक रहै छनि जे हमर बेटा जे छै हमरा सेवा करितै आ हमरे लग रहितै, हम कमे कमैतियै आ अथी करितियै। तऽ ओहि सबके देखैत हम सबसँ बेसी आओर सरकारोके बढ़ावा आइके समयमे देखैत न पैक्से विकासके लेल या आओर बहुत सारा एहन संस्था छै जे ओहि विकासके लेल कृषि क्षेत्रमे जोर एखन सरकारके हम देख रहल छी केन्द्रेसँ चलि रहल अछि। सब गोटे देखै छियै जे पूर्ण सहयोग छनि नरेन्द्र मोदीजीके, जिनका हमसब तऽ बाबाके रूपमे मानै छियनि आ ओ देवतुल्य छथि जरूर। तऽ ओहिमे हमर विशेष रहत आ हम किसानक बेटा छी ताहि नाते जे बेसीसँ बेसी युवाके कृषिसँ जोड़ी, बागवानी मिशन, लीचीके उद्योग लगाबी हमसभ, जिंक जैमके हमसभ अपन जे हमरा सबके खायवला जैमसभ बनैए बाहरसँ हमसभ मङ्गबै छी, से अपन गाँवमे हमसभ उपजा कऽ अपन गाँवमे जे छै से ओहि चीजके जे छै से दोकान करी, अपन गाँवमे जे छै ओहि चीजके हम फैक्ट्री लगबी, ओहिमे फेर ओहिसँ हम 100 आदमीके जे हमर जन छलथि हेँ काल्हि हुनको बेटासभ पढ़ल लिखल छथिन तऽ ओहि रोजगारमे जुड़थिन। हमर कहाँ पद केओ घटा रहल अछि, हमरा तऽ पद दैके लेल तैयार अछि सभ, हमसभ लेबऽ नहि चाहै छियै। नहि ओ छै तऽ ओ खेतिए करतै, हम छी तऽ हम पैघते देखेबै, नहि हम पैघत छी तऽ पैघतके हम विकास रूपमे अनबै, ओकरा हम पारदर्शिता तरीकासँ निभेबै। तऽ ओ हम केना निभेबै? तऽ हमरा लग आइ खेते छै तऽ हम खेतेमे चाहबै जे कोनो फैक्ट्री लगा दियै, कोनो जे छै से विकास योजनामे हम चाहबै जे सभ गाँवमे बेरोजगार युवक सब छथिन जिनका देखबनि माल जालमे, एखनो एहन युवक सब छथिन माले जालमे मोन लगै छै, ओ अपन पूर्वजके खुट्टापर देखने रहथिन, तऽ ओकरा सबके गव्य विकास योजनासँ लोन दिएबै, 10-10 लाखके लोन छै, 50% अनुदान छै, ओ काज करबै। ओहिके बाद देखबै किछुके अपन लीचिए बगान लगबैके जमीन छनि आ इच्छा छनि, तऽ हमर इच्छा रहतै जे ओ लीची बगान लगाबथि, ओहिके हम फैक्ट्री हुनका बैसबा देबनि, एतऽसँ ओ लीची पैक करता अथी। आ हमरा तऽ आब की कहू अपनो शौक छलए, लेकिन पूँजी नहि भऽ सकल ओतेक आ लोनके लेल नहि प्रयास केलहुँ बैंकमे जेकि हम जे छै से मखानके कारोबार करी। मखानमे बहुत सुन्दर एखन जे छै से पोखरि छै, सभ गाँवमे 5टा 10टा छै, बहुतके उड़ाही सरकारो तरफसँ, बहुत प्राइवेटो तरफसँ, अपनो तरफसँ करेलथि हेँ। तऽ रुचि देख रहल छियनि जे मिथिलाके पान आ माछ आ मखान, तऽ पानक दोकान सब तऽ एखनो मिथिलामे बहुत अइ, मिथिलामे सब गोटे खाइ छी, माछो बहुत आदमी खाइ छथि, किछु आदमी नहियो खाइ छथि, आ सङ्ग सङ्ग मखान, तऽ मखानके तऽ कोजगरामे अपना सब एहिठाम बहुत जे छै से अथी होइ छै, बँटाइते टा छै सबके आ पूरा गाँवके जे छै से ओहिमे अबै छथि आदमी सब आ सबके ओहि दिन हँसी सब पान मखान सब खाइ छथिन। तऽ मखानसँ हम ई देखलियै जे मखान मेन कऽ कऽ अपने सब एहिठाम जे छै सबसँ बेसी उत्पाद भऽ सकैए। मलाहो जाति जे छै से एकटा उपलब्ध छथि अपना सब एहिठाम आ तजुर्बो अपना सब एहिठाम छै आ पोखरिओके संख्या बहुत बेसी छै। तऽ यदि अपन सबके ई रहतै तऽ हम देख रहल छियै जे मखानोसँ हम तऽ आब नहि केलहुँ, लेकिन मखानोमे या अहाँ सबके रहतै आशीर्वाद सहयोग तऽ हमहूँ चालू करबै आओर सब गाँवमे स्थापित करबै एहि चीजके, किएकि एकर अन्ते नहि छै। माल अपना सब ने जुमा नहि पाबि सकै छियै बाहरमे। हम मुजफ्फरोपुरमे किछु दिन रहलहुँ तऽ कहलथि कि ओतुको मुजफ्फरपुर, जेकि एतऽसँ 150 किलोमीटरपर हैया अछि मुजफ्फरपुर, 3 घण्टामे पहुँचै छी, ओतऽ कहलथि जे यौ अपने एहिठाम अहाँ सब मिथिलावासी छियै, किएकि मिथिलाञ्चलेटामे मने एतऽ तक दरभंगा तक मिथिलाके पूरा चलैए अपन सबके भाषा। लेकिन मिथिलासँ हम जहाँ तक देखै छियै मुजफ्फरपुर सबमे हिन्दी, तऽ हमरा हिन्दिए भाषामे ओ कहला जेकि अहाँ सब एहिठाम मखानके बड़ा जे छै से अथी। हम कहलियै जी जी एकदम हम कहि रहल छी हम, लेकिन मैथिलीमे कहलियनि से ओ पूरा बुझलखिन, ठीक छै। तऽ मैथिलीमे सबटा बुझेलियनि, सबटा कहलियनि, तऽ ओ फेर कहला हमरा कि जान पहचान रहए, मधुबनीमे एकटा गोदाम करै छथि, ओ मखानके कारोबार करै छथि, सप्ता रोडमे छै। तऽ ओतऽ हम बात केलहुँ, फोनेके माध्यमसँ केलहुँ, किनको कहलियनि तऽ ओ नम्बर उपलब्ध करेला, हमरो लग नम्बर नहि रहए। हम फेर हुनकासँ गप केलहुँ, ओ गप केला बाद जे छै से फेर हम हुनका रेट कहलियनि, तऽ फेर हुनका बिजनेसमे बुझेलनि नहि हम एहिसँ तरक्की करब, तऽ ओहो बहुत सारा मखानके ऑर्डर देलखिन, जेकि खुल्ला 10-10 के जी वला बोरामे। आ हमर अइ जेकि यदि एहिपर हम बढ़ावा, यदि एहिपर एहि विचार हम करबै, यदि हमरा अहाँ सब एहि योग्य बुझबै, तऽ एहि सबपर जे हमर मुद्दा रहतै तऽ रहतै जेकि नहि 100 ग्रामके जेना पैकेट सेहो आब आबि गेलै, तऽ हमरा एहिठाम हमरा घरेपर मने सब गाँवमे मखानके पैकिंग हेबऽ लागै। 5 क्विंटल मखानके पैकिंग भेलै तऽ बहुत रेट भऽ जाइ छै, वएहसँ विकास हेतै, ओहिसँ फेर ओ पैघ संस्था भऽ जेतै, ओहिसँ फेर जे छै से सरकारोके कॉपरेट रहै छै, ओहि सबपर बहुत तरहक कॉपरेट छनि सरकारोके, सब बुझै छियै ओ चीज। हम की कहब, हम तऽ काल्हि मोबाइल लेलहुँ हेँ, अहाँ सबके सभक घरमे बहुत दिनसँ T V mobile छै, आ कोनो समाचार होइ छै, कोनो माध्यम होइ छै, तऽ सब सबसँ पहिले जे छै से आबके समयमे बुझै छै, केओ 10 मिनट पहिले, केओ 10 मिनट बाद, सएह सब छै आबक समयमे। तऽ हम बेसी की कहि सकै छी अपना बारेमे, आ हम किछु नहि कहि सकै छी जे हम की करब नहि करब, लेकिन हम साधारण व्यक्ति छी, हम अहाँ सबके सेवक बनै योग्य छी, हमरा सेवाके मौका अहाँ सब दिअ, हम इएह कहब। नहि किछु छलहुँ, नहि किछु छी, सेवक छलहुँ, सेवक छी। बाबा मुक्तेश्वर एक दिन एहन मोन देलथि, अहाँ सभक आशीर्वाद संग संग अहाँ सभक एकटा वोट मँगैत छी, इएह कहैत।